मैं भेजै छै पढ़ै लए स्कूल, हम मौज कऽ लै छी। मैं भेजै छै पढ़ै लए स्कूल, हम मौज कऽ लै छी। आ एक दिन मे एगो डिब्बा छिकलेत हम पीबै छी। हो एक दिन मे एगो डिब्बा छिकलेत खूब पीबै छी। तोली बहिनी, हमरा माय कहे बौआ ले पढ़ि लिख के कोनो बड़का ही आदमी बन के देखा। बाप के अलुआ चालि छौ 40, पढ़ै लिखै मे एको लत्ती मोने नहि लागे। जखन ते किताब उनटाबै छी तखन ते छला के माथा चकलाय लगैया। आँय के एते मीनिंग याद करै लए जेतै, के एते किताब पढ़ै लए जेतै? आँय आ छिकलेत पियै छी, मिजाज टनटनायल रहै, मूड बनल रहै, चाल के कतहु अपन आराम से टाइम पास कऽ लै छी। आँय भेजै है माय स्कूल, कोइ एखन बेटा हमर पढ़ि के एतै, हम स्कूल बाप के अलुआ जेबै। हम तऽ चोदे चिकलेट पी लै छी कतहु नुका के, आ भरि दिन छमे पाँच कऽ लै छी, आ जब स्कूल के छुट्टी के समय होइ है तब घर चलि जाइ छी। पुतोहु के कहै छी धान काटै लए चलै लए, आ से नहि जाइए। आड़िमे के सबके कटि गेलै हन, आ ओकरा कोनो चैक नहि छै। जाइ छी के जौन के देखै लए, एना के नहि कटेबै तहन तऽ नहि तऽ लगले रहि जेतै। पुतोहु के कोनो ध्यान नहि रहल। अरे तोरी के ई तऽ चुनाव के सिगरेट पियैए तऽ छोड़बै के। अरे बा सोनवा, तोरा माय भेजै छौ पढ़ै लए आ सिगरेट पियै छी रे, अखन डिब्बा पियै छी आ गांजा पियै छी रे, इएह होइ छै पढ़ाइ रे? नहि दादा। समा तोरा हम तोरा पढ़बै छौ किया नाम करै लए कि सिगरेट पिया गेल? मारै छौ मारै होइ छै की रे? हे तू चल आइ, आ पाती पाती दाइ देबो रे। तू कतऽ भागबे? तू भाग, तू सामने कतऽ जेबे? आ छोड़बौ नहि तोरा रे सरवा। हे हे सरवा, बाप रे बाप, डाँड़ टूटि गेल हन, सब बहसि गेल हन सरवा। से के तुरियामे रहि के आ सब बहसि गेलै हन, एको रत्ती संस्कार नहि रहलै हन। आ तेहन ओकर माय छै, एको रत्ती शासन नहि करि रहल छै, गांजा सिगरेट पियैत रहै छै, आ से हमरा झमारि के भागि गेल हन। भाग ने तू, जाइ छौ तोरा मायके हम नहि बेइज्जती करी तऽ फेर कथी लए जा रहल छियौ हम कहै लए। देखै छा, भोर से लऽ कऽ अखन तक में 3 बेर चाय गरमा देलियै आ से ने बुढ़वा पिलकै या। आ अयतै तऽ कहतै हमर कनिया चाये बना के दे पुतहुआ तिहन है के। आँय हम खाना बना के की करू? छौड़ा खाना मंगते से अलगे कहतै मैं खाना देखै ला, हमरा खाना के लेट भऽ रहल है। आ 3 बेर चाय गरमा गरमा के धऽ देलियै से बुढ़वा नहि पिलकै या। आब धऽ दै छियै, पिलकै तैयो नहि पिलकै तैयो के जेतै ओते बेर गरम करै ला? माथा खराब आ हमर। चाय बेर के चाय गरम कर तऽ खाना कहिया बनायब हम? आँय हमर बेटा याद तऽ कहत मैं खाना दे, तऽ कहाँ से देबै हम? खाना पीना बनेबै तब ने देबै। आ से ने बात कहै पर बुझैत रहत, कहत पुतहुए खराब है, पुतहुए कोनो काम कऽ के दे, खाय पिए ला नहि दे। मे खाय ला बनि गेलौ? अरे बाबू आबि गेला? हाँ। कतऽ पढ़ गेल छल अखनी? आ गेल छलियै ट्यूशन। ओ हाँ, स्कूल आबि जेबह ने भात खा कऽ? हाँ। अच्छा पढ़ि लेलऽ नीक जकाँ? आइ कथी कथी पढ़ल ह? छलै 3 हाथ पढ़लियै आइ। 3.5 हाथ पढ़ि लेलियै? हाँ। गै मेरा, कहलियै गै कथी मेरा। के पढ़बै छी? अरे बौआ पहिले आधा हाथ, तब 1 हाथ, 1.5 हाथ, 2 हाथ से 3.5 हाथ चलि गेलियै। हाँ चले 3 हाथ। बाप। हमरा तऽ चबच्ची ठोकैत रहे छजी। हाँ। हाँ। कहि दियौ, कहि दियौ। कोई पढ़े में बड़ा तेज है तू ले। अते बुधियार पढ़े में। अरे वाह। कोबी आलू के तरकारी बनबै छी। हाँ देखी ना आलू के उसैन के नहीं, हमर आलू कोबी के दम बनेबा। हमर तऽ फेवरेट है कोबी के। हाँ ना फेवरेट? हाँ। ताहि दुआरे हम कहलियै हमर बेटा अयतै तऽ खैतै अरे आ ते- फेर पढ़ऽ जैतै। भरि दिन तऽ पढ़िते रहै छै ना नुनू हमर को बाबू को बाबू को। हम बेटा के लोल मुँह सुखा जाय पढ़िते। बेटा नून तेल रोटी खेबा? दे दे ला दे तबे खा नून तेल रोटी। ओ दे। हाँ, हमर बेटा बड़ बुधियार है के हमेशा खाइत रहे जे दै छै से। हाँ ए भूख लग जाए गे। भूख लग जाए। हाँ हाँ। आ देखी ना 3 बेर चाय गरमा देलियो से तोहर दादा कहाँ रहि गेलो नहि रहि गेलो से नहि जाय। उ खा लेतै चाय पी लेतै ना। कहाँ रहि गेलहुँ से कहै छी। खूब खियो बेटा के सिगरेट गांजा पियैए। हाँ? हाय की करै छियै? के मैं गई? आँखि से हम पकड़लहुँ हँ छोड़ा सबके साथे। बाबूजी की बात छै? तो किनको हिनका दिमाग उमाग छहन? अहाँके तऽ दिमाग ये। धिया पुता छै ई। ए बुलबा। धिया हमरा बुलबा जखन जखन मारैत रहै हमरा देखे नहि तोरा तऽ चाहै। ओते नहि जाउ, हमरा झमारि के भागि गेल। कखन हो कखन? कखन? हम कखन चलियै? पकड़ा छी? हम चलियै? तू नहि चलि के चलि गेली। और बुढ़वा के तऽ लाज नहि होइ है? हमर बेटा अखने पढ़ि के आयल 3.5 हाथ। हैं? अहाँ जादे बुझै छियै। हम आँखि से पकड़ने से हम झूठा भऽ गेलियै। हैं? बरे सही कोई बुढ़वा ये झूठा कह गया है बुलबा के हे, हमर बेटा के बुढ़वा देखऽ ले जाए सब दिन के एकरे नाटक कथी है खूब बसा दियो खूब बसा बुलबा के कहना छै हाँ। कि पढ़ाई लिखाई बंद को के हाँ। आ हमला चाहते लो है खेती में धान ओए काटे तैया के तैया सनवा दे चलो हम से कहै छो रे हे? तोरा के तो गाजा पिया हमर बेटा से दूर रहत। हम चाहे छी कि हम नहीं छी पढ़ल लिखल, लेकिन अपन बेटा के पढ़ा लिखा के हम बड़ा हाथ केहन बन जा से तऽ बन सब जानै जा जे गाजा पीते से अथी बन जेतै। 12 हाथ पर भी ना तो हमें बिटवा रहे ना तू हमर जे बिचा कली हम अगर सिगरेट पीते गांजा पीते एगो डिब्बा देखलिए सिगरेट के गोल फैला डिब्बा काहे जे कतौ रखने हेतै छुपा के। बाबूजी खाली झूठे बात छथिन। हिनकर विचार की छै? हिनकर ने विचार की छै कि हमर घर में नहीं रहू, हमर बेटा नहीं रहे, कथी? नहीं पढ़े लिखे नहीं छै। नहीं घर सम्हरैया न की सम्हरैया न बेटा के सम्हारैया। गदैया गदैया हाँ, नौरिन कथी बन का सम्हरता? नौरिन बन का घरों में खरीद दिए, बुढ़वा के चाय बना के लोलो पका दिए आ उनटे हमरा के घर न सम्हरै है। आय रे बाबू रे बाबू हम बुझ गेलिए रे तोहर बाप बाबूजी रे। नहीं हो क्या तो ई बुढ़वा अपना सब के हे फे हो। सही बात कह हे एतबे ने गए गाँव घर में मौगी आनंद खिच्चा बतियाइत रह तो तोड़े वाला खिदौत हमर बारे में? हां कथी कहैत रहै? सरवा नहीं चले तू के जा पकड़ हमरा रे आ की कहैत रह बचिया पुतो हमर खाइ ले ने दैया धान काटे ने जाइया तेहन बात। खाला नहीं छै ना खाला नहीं खाला हाय भर भर छिपा के खाहु ला आ ऊपर से कहा हमर शिकायत करता गांव भर में चुगली फंसी आहे। हाय सरवा तोरा बाती बाती एकदम सरवा रे पोता तू गाली झूठ तू मार की पका मार ना बुढ़वा के ना बाती बाती दगाई ना मिल दे हमरा कच के मार दे। हां सरवा नहीं सोना के सोना पर बेटा के मार दे। हां नहीं रह मेरे सीधे घर से निकलो हम तो कहै छ कि ए त नहीं लो नानी बोली का निकाल एकदम सही बात नहीं रहबे नहीं तो बेटा के मार के घर से निकलो बुढ़वा बुढ़ोरा कथी निकलो या निकलो मार के खा जाती घर निकलो घर से हमरा रहे के नहीं है। नानी बेटा पुतौ ये सब पुतौ राब निकलो बाप का लो रे तो सरवा गैर में हुलाई छ तब हम जा त मुंह लगेला हमरा जे त देखा लाख हमर बात के रे बेटा ले पकड़ निकल नहीं रहे कहीं घर में राता बुढ़वा टांग चेर के टांग एकदम चल हमर किताब में हम पढ़बे तोहर किताब हमर बेटा सारे 12 हाथ पढ़ते चल लो सब रहे बुढ़ा बुढ़ो रहे बोल पका दे भोरे भोरे कोई जाओ ना बाप रे क्या बना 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 जाओ दाल पर तरकारी खाई हां जाओ नहीं, चल बेटा जाओ बाबू पेन पेन पुताऊ से पुताऊ ना जो तू जहां जाए के जुता जो हम अपने सब बात अब बेटा के कह रहल जो फोन क के आ तो तोरा समझे तो आ तो पता चले तो तोरा की करिए धान पाकि गेलै धानो तऽ काटै के होतै ना। ऐसे अकेले कई दिन से धान के खेती में लागल छियै आ अकेले हमरा होइए नहि। कहली जनो बन लगा देबै से नहि। ओही दिन मर्दबा के हम माना करैत रहियै धान नहि रोपू आ तब बजर खसुआ धान रोपि देलकै अपने चलि गेलै बाहर। बज्जर खसो टेम्पू वाला के बिचौर में जाके हमरा उतार देलक कहले घर तक देबो रोडे रोडे तऽ नहि आब की करू चोरी चोरी आबऽ पड़ल ह। ऐ गे में अरे बेटा ई तक धान मामे के ने गे। हां रे ई तऽ मामे के खेत ह लेकिन अखन तक धान देखै छी लगले है उहे न बाद बाकी सबके धान कटा गेल है। हमरा बुझाय मामा गांव में नहीं है ताहि दुआरे धान लगलिए है। हां रे से तऽ सही बात कहै छी मामा वएह बेर में धान रोपायल रहो खार बेर में हां तै बेर में कहे हम बाहर चलि जेबो बहिन के बुझी बुझा चल तनी गेल है कोनो फोन नहि कर छी तऽ बुझबैत रहबै की कहै छै रे चल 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 जल्दी से अले तनी में हैया गे में मामी गे। हां हां भौजी फफी दाय ये भौजी ये भौजी गोर लागै छी आ खूब खुशी रह ये मामी हां ये गोर लगै छी ये अले टोली में एगो चुमा दिया ने ये मामी हे, ये हे, ये हे ये हे अहाँ बड़ा बदमाश कर। अच्छा दाय आ फोन उन्होंने कैलिए। हाँ बात हमरा नहीं हराबे के मन भेल अहाँ सबके देखऽ के भैया के देखऽ के ताहि दुआरे चलि एलियै। ओहिमे फोन के कोन बात किया नहीं आबि सकै छी कोई दिक्कत नहीं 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 कोई बात नहीं हमर के तो भोली भाली नाना दे क्या नते। आइए दाय हां एगो बात पूछू की आइए रास्ता दऽ के नहीं गेलियै घरे खेते खेते किया चलि एलियै? टेम्पू वाला के बजर खसा चोरिये में उतार देलक त कहलियै कथी जाऊ घुमान घुमि कऽ बीचे बीचे हुल जाइ ओहि चौराहा पर। हां हां तऽ हमहूँ सब अबै छै खेत उते के अकेले धान कटै छी ना की करियै तऽ जन मिले है अभी एको गो कई गो कनकनी घोड़ा के जैसे कनका धान काट देला 10 कट्ठा धान है नहीं कोई अलैया बुझियो। आइए मामी हां तऽ 4 गो जन लगा ले तू ना बढ़िया। हां तऽ देखिए कहबे तऽ कहलियै जन नहीं भेटे है बैठू ना अरे चलै जन छी। नहीं भेटे तऽ गाली आबै ने काटे वाला धान मशीन ये दाई मशीन वाला आबै छै तऽ बड़ा पैसा लै छै। कहलियै दाई घरे तऽ चलबे करबै। हां अइलियै तऽ कनका हाले काटि देन 2-4 पाइ। धान हां भौजी घर जेती कम से कम बैग उग छे साथ में। अरे उ दू कठवा खानो नहीं नहीं खा के है। एलिए मामी, ये कहलिए खाना खाइए। खाना चढ़ले छले बुढ़। तो सुनू ना, अहाँ लेल यहाँ काटो तले हम सबके समेट लै छी, लेल बोझा बना लै छी की कहले दू कठवा कटली से डंगल पिठरा बड़ा जोर दर्द करैया, काटि दे केना। पहिले हाल कटै छलियै अहाँ धान, हम बोझा बान्है छलियै। ठीक छे बैठ रे बौआ, हाँ। अंदर काटे छी त चलब। अच्छा लाल खा के नहीं लिया? नहीं नहीं खा के एलिए। त खा के ना आबे के चाही। आ कोन धरफड़ी छलैया? हम तो खेने छियै नून रोटी। हाँ हाँ मैं नहीं खेलके। वो बात ही है कि हम कहली कि नहीं हरे में जाके खाए भौजाई के साथ भैया के साथ। तो अभी तो हम खानो नहीं बनेलियै हन, सुति के उठलियै चल एलियै धान काटै ला, खाना नहीं बनेलियै। अच्छा कोई बात नहीं, जेबै नहीं तो बना लेबै, ठीक छै। दही के जोरन खातिर कत्ता कत्ता नहीं गोल चरापट्टी वाली छियै, चरापट्टी वाली कक्का अपने से खाना बनाबै छथिन आ पुतहु कत्ता गेलन? की कहू कनिया हो, हमरा से वह पुतौआ रगड़ को गेल था, हमर पोता से कहाँ गेलै नहीं गेलै से नहीं कहब। हिनकर पुतहु हिनका से झगड़ा क के गेल। हाँ कनिया हम पोता के डसलियै हन, सिगरेट आ गांजा पिए छलै। हाँ हाँ आ तै लए रगड़ हमरा जरे को के आ चल गेलै दुनू कहाँ कहाँ गेलै। अरे बाल बच्चा के बाबा नहीं समझेते, माँ नहीं समझेते, बाप नहीं समझेते, के समझेते? हमरे छोटिया देलक हन हमरा पुतौह। ये सब कायदा अच्छा है आय? अरे अच्छा संस्कार न पोता के सिखेते या पुतहु के सिखेते, गलत थोड़ी ना सिखेते। से कहै छै कि अहाँ तऽ पढ़ाइए नहि दै छियै। देखथिन तऽ हमरे दै नहीं ठीक है आय? तऽ नहिरा चलि गेलै हिनकर पुतहु। अब कहाँ गेलै से हम नहीं कहब, कहाँ गेलै नहीं गेलै, देख देख लेलकै दुनू हाँ। चलि गेलै हन। ई सब बात बेटा के फोन कऽ के नहीं कहलखिन? हम फोन कऽ के तऽ कहलियै, अब की करतै नहीं करतै से नहीं छै, औते अखन तक नहि आयल। अच्छा पुतहु रहते ये ई खाना बनाइथिन, ई उचित बात छै? तऽ की करियै से कहू? आँय हमरा जे रगड़े कऽ देलकै तऽ की हम करू से कहू? की करथिन अब ओहे पुतहु के समझा बुझा के न लैथिन? आँय बेटा के सब बात कह देथिन ग फोन कऽ के, हम जाइ छियनि कते से पहिले दही खाय पौर के। तोरी बहिनी बेटा हाथो पाकि गेल हन, जे काम नहि होइया कैल से करऽ पड़ैया। जहिना हमर बाबू फोन केलक तहिना हम गाड़ी पकड़ लेली झटसन। ई सरवा हमर बेटा जे है बीजी गांजा सिगरेट भांग खाय पिए है कर, आ तै ला हमर बाबू बजले हन तऽ हमर कनिया हमर बेटा के लऽ के भागि गेलै हन नहिरा। जाइ छै हम अपना सासुरे आ ससुराइरे में जाके ओकरा खूब बढ़िया से बेइज्जती करबै। आँय लोक धिया पुता के समझेतै कि गांजा किया पिए छै, बीड़ी किया पिए छै, सिगरेट किया पिए छै, ओहि ला झगड़ा करतै गार्जियन से। आँय गार्जियन के छोड़ के गेलै कि बाल बच्चा के देखिया परिवार के देखिया, आ से झगड़ा लड़ाई कऽ के चलि गेलै। जाइ छै सासुरे में बेइज्जती बेइज्जती करबै। अरे तोरी के ई तऽ हमरे बेटा चूना लाल लगै है, आ ई सरवा यहाँ पर बैठ के सिगरेट पी रहल है। तोला याद में हम पिए छी छिकलेट गे, गे तोला याद में पिए छी छिकलेट गे। आ मजा आबि जाइ जाइ। अपना गाँव में तऽ पीबे करै छलै छिकलेट, लेकिन नानियो गाँव में नहीं छोड़लियै चाल गेलै। हाँ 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 किया ने सरवा सिगरेट पीबे, बाप तऽ बाहर में रे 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 सरवा भागै छ कहाँ रे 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 भागै छ कहाँ, भागै छ कहाँ, भागै छ कहाँ, भागै छ कहाँ। बाबू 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 इहे सिगरेट पिए द्वारा हमर बाबू कहलकन, दादा तोरा कहलकन जे किया सिगरेट गांजा पिए छी, तऽ माय के कहि के एगो दूगो लगा के तू झगड़ा करा के आ मारपीट कऽ के तू भागि गेली ननिहल्ला चलि गेली। नहीं रे नहीं नहीं ये झगड़ा गेल गे हम नहीं। तऽ तू ही ने सबटा बात कहली। चल चल सरवा घरे पर तोरा हम बढ़िया से अथी करब। नहीं बाबू नहीं हम नहीं सरवा हम एता परदेश में खटत खटत हमरा हालत खराब भऽ रहल है। आ ई सरवा के लेल रुपैया भेजै छी स्कूल के लेल, कोचिंग के लेल, जब पढ़ि लिख के नाम रोशन करतै। आ ई सरवा जे है चल आ घरे पर तोरा जाके ओतऽ ननिहल्ले में आ बढ़िया से तोरा सीधा करब, तोरा मामी के जे होतौ घर पर सबके बेइज्जती करबो। बाप रे बाप बिगड़ि गेल हन एकदम। सरसों सब भाई के हम नहीं हरियल कहली जाब नहिरा में हम सुख करब, दुनू my बेटा आराम से रहब, लेकिन ओतऽ तऽ अबिते मात्र अबिते अबिते रस्ते में ओ धान काटऽ लगली। आँय खाने धान काटू, खाने बोझा बनू, खाने बोझा उघू, आँय खाने घर के काम काज करू, बर्तन माजू, नरिन मिल गेल छियै तऽ आबि कऽ। ऐसा नीक तऽ कते नीक जे सासुरे में रहै छली, तखन मन होइ छल तखन बनबै छली आ तखन खाइ छली। एतऽ तऽ टाइम टेबुल दाइये ई कऽ लिअ, दाइये ओ कऽ लिअ। ताय नौरिन बनि कऽ रहि गेल छी हम। खैर आब अयली तऽ करही पड़तै, हमरा करही पड़तै ने काम धंधा। हाँ हाँ, किया नहीं करे पर तो काम धंधा हैं? वहाँ तो सासुर में तोरा देह हाथ दुखाइ छलो, आ एता पर बढ़िया तू नर पर कर रहल छ, बर्तन धो रहल छ। नहीं नहीं, अपन छिपा त छी हम। हाँ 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 हैं? अपन छिपा धोइ छी। मारल का के देख देख। तोरा के मार के कत मारल का, एकरे के मारली या? मारिए ने तो कथी करिए? अब तुम देखला मार देलियै। मारबे ने ई कनी रोके छ, सिगरेट जा जा पिए है, बीड़ी पिए, भांग खाई है, दारू पिए है, गांजा पी है। तब की अपना आँख से देखलिए हम। आय आय त कहियो नहीं पिलका, आय अहाँ के तुम गांजा कहियो पिए नहीं पिलकै। जब हम बाबू देखल के अपना आँख से तब अहाँ के कहलक, त बुढ़वा के मारि पीट के अहाँ निकलि गेलियै त हैं? आइ हम जब आयल छी त रास्ता में देखै छी एकरा सिगरेट पी रहल है, गाना गा रहल है अपना आँख से। आ ने त की? हाँ रे, आइए पिलिए कनबे एतबे चले। ओतबे पिलिए, ओतबे पिलिए, ओतबे पिलिए। हमरा सब झूठ बाजै छलै। हां, एकर मतलब हमर ससुर जी सबटा बात सहिए कहै छलै। नहीं त कथी उ गार्जियन झूठ बोलतै हैं? गए तू त पढ़ली लिखली हइये ने, अरे छी अंगूठा छाप त की जाने गेलही? ई छह साढ़े तीन हाथ पढ़ लेलकै। 3.5 हाथ होई है हाँ। कि 1 2 3 4 5 होई है, 2 कान होई है, 4 कान होई, अ ई होई, ए बी सी डी होई है, 1 हाथ आ 2 हाथ 3.5 हाथ। हमरा कल के 12 हाथ तक पढ़बो। मारबो सीधे मुंह कान फुला देबो, क्यों सीधे पाहुन फुला देबो हम मुंह का। आब त माता सब झगड़ा झुगड़ी हाँ चुप करो, झगड़ा झगड़ी कर। यहाँ जेले तो कबर पूछलिए जे कथी लाइले नहीं की भेले नहीं भेले। हाँ हम परदेश में कमाई छो त खटत खटत हमर हालत खराब है, धिया पुता के रुपया भेजै छी स्कूल आ ट्यूशन फीस ला जे पढ़ लिख के कुछ बनत, आ ई सब आ सिगरेट पिए है आ गांजा पिए है। नहीं देखी। हाँ भगवान, हो भगवान, गाय दया के सिगरेट के डिब्बा एना नहीं सुधरता। देखियो तो भौजी, आय गेदाई गेदाई है, अहाँ के पढ़े लिखे ले भेजो कि सिगरेट गांजा पिए ला हमरा भेजो? सब जा मैं पढ़ के आबै छियो। पढ़ के आबै छै, पढ़ के। हाँ इहे पढ़ाई कर है ना, इहे कॉपी लऽ के जा गाछी में बैठ के सिगरेट पिए, अब बीड़ी हम पिए। कान पकड़े छी, हम कुछ नहीं बोलब। कान छोरा पकड़े। के साथे कुछ करू, हमरा कुछ नहीं बोलब। चल चल बेटी, चल घर। जा रह रह हाय, चुप कर। अपन घर दुआर होता भम पर बुढ़वा के ले चूल्ही चौका करे, बर्तन एकरे बासन चक्कर करे। में, एकरे चक्कर में भाई कहिली हम सासू से नहीं आइए हम। दाई, हम पुछलिए दाई से जे दाई हमरा फोन उन नहि कले, अहाँ चलि एलियै तऽ की कहे नहीं रहे तऽ नहीं आ। एको बेर अहाँ कहलियै जे हम झगड़ा झुगड़ी कऽ के एलियै। सब कटिबा के चक्कर में फेर पीभी, फेर पीभी। नहीं अब कान पकड़े। कान पकड़ चल के जल्दी करियो। बोलिया बिस्तर ले चल, यहाँ से निकल, निकल यहाँ से। देखलिए बाल बच्चा कते बेवकूफ बनाबे है कै दुआरे कि हमर कनिया अंगूठा छाप है, मूर्ख चौपाट है, तै दुआरे हैं। गार्जियन पढ़ल लिखल रहे तऽ बालो बच्चा के पढ़बे लिखबे है। आ से देखियो आइ काल्हि के बच्चो सब कते तेज भऽ गेलै हन कि गार्जियन के आँखि में धूल झोंकि के कहत कि जाइ छी पढ़े ला, आ ओनी सिगरेट पियत, भांग खायत, गांजा पियत, ई सब करत। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बेटा केलक ओ गलती अहाँ सब नहि करब, और अपन अपन बाल बच्चा पर निगरानी हमेशा रखैत रहब कि हमर बाल बच्चा सही में स्कूल जाइ है कि नहि, सही में कोचिंग जाइ है कि नहि। अगर नहि निगरानी करबै अपन बाल बच्चा पर तऽ एहना गलती करत जहिना कि हमर बेटा केलक हन। चल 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 चलै छी।